करू, हम एकरा चक्कर में बढ़िया से घूम नहीं सकै छी। दोसर बेर अहाँ के अकेले ल जाय भेलै नहीं पिताओ। वो तो बतबे नहीं करू, पितो सारा जी आए तो अपन अथी लेने आए। तो चलू ना, भौजी अहाँ के दियादनी ले आब भेट गेल। के रे देखला ने तभी हमरे टाके छले बाप रे। ए तोरे टाके छले, मारते मारते हम भगवान हमरे ले लोका बना के पठेले हे, आदमी के जोड़ी मिलते। ककरा त कहे तभी जे जाय छला बीच पेरा में टकरेले। ततबे दिमाग काम काज सब छोड़ दे आ खाली टकरेले। भौजी केना कहै छलै हमरा छोट छोट देखलिए रास्ता में, हमरा से छोट मर्दावा छलै। गय माय गे, ओ ढुनमुन ढुनमुन। हां ढुनमुन ढुनमुन। तो कथी भ गेलै? जाओ घरे जाओ, आराम कर, फेन कहब कि हमरा मालिश क दिया तेल लगा कर, टांग दुखा गेल। जाओ घर जाओ। ते टांग दुखेते त मालिश नै करबै? केना के ओकरा ताकब पड़तै, भेटते तब दोस्ती बनेबै, दोस्ती बनेबै तब प्यार में फंसते, प्यार में फंसते तकर बाद में शादी करबै। कतऽ है एकर घर? रे बा ये है एकर घर। हाय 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 हाय। अहाँके इहे घर यऽ? हमरा से दोस्ती करब? हाँ हाँ करब। चलू हाथ मिलाउ। हाय तब अपना दुनू के दोस्त। अहाँ के नाम की भेल? नाम? हाँ झुमकी। झुमकी? चिंता नहीं करू, काने में लटका लेब हम। अच्छा अहाँ के नाम कथी है? हमर नाम? हमर नाम पिपही। पिपही? हाँ। के ओहि दिन जे रोड में भेटल छलै जकरा झुमकी कहै छलै छोटका मर्दबा, वएह है सरधुआ। कथी करै छी? कथी करै छी रे? आयल छली बुलै ला। बुलै ला? ई कथी रोड है से बुलै ला? अगला हम बुलै ले कथी करे ले बोल? ओना के दोस्ती करे ला आइली। दोस्ती दोस्ती करे रे तब कान पर केला मारे छै, कते बढ़िया आयल छलै ढुनमुन ढुनमुन। देखियो महारानी के गय my गे, ग पसंद भ गेल की? हमरा